सजा देलियै अहाँ। केना नहि सजेबै? एकलौता देवरिया हमर बियाह होतै, जेतै कनिया के लाबै लए, तऽ केना नहि सजेबै? हाँ ये भौजी बड़ नीक लगे हन भैया, चांद के टुकड़ा नियर लगे छै। देखियौ ने कते सुन्दर। आइयो एगो बात कहू? कहू ना। अहाँ जे चलि जेबै ससुरारि कनिया के लाबै लेल तऽ हमरा आरके भुलबै नहि ने? बताय छी हम अहाँ किया बिसरबै? हाय भौजी, अहाँ की आँय? पूछै छी हमर भैया से? देखियौ। सुनू ने बौआ, सुनू ने, हमरो लऽ कऽ चलब की बराती में? हमरो लऽ कऽ हाय चलब। अहाँ कहाँ जेबै? हम जेबै भैया साथे बराती। देखै छै कते अच्छा से तैयार तऽ हो अहाँ गेल। तैयार भेल छी तऽ हम नहि तैयार भेल छी? हमहूँ एते सुन्दर से तैयार भेल छी, हमहूँ नहि- बड़ा भैया के चाहिए। हाँ हेलो। रे की भेलै रे? है है कते आदमी के बरियाती में कहि देलक हो? रे कहाँ बेसी गोरा के कहने छलियै? ए 50 गोरा धर के कहने ए छलियै। ए ए धरिया धसान लोक आबि गेलो हन गाँव के। धरिया धसान? हाँ। रे के सब है करे? हे ट्रैक्टर के ढाला पूरा फुल भऽ गेलै हन। रे बच्चा सब ओते नहि ने भरलौ? अरे एक आदमी तीन तीन गो छौड़ा छौड़ी सब लऽ के लऽ के एलो हन। बुझकता आ देखा देखा। एक आदमी ने कहलक, तीन आदमी किया एले हो? रे इहा तो हम कहि रहल छी। हेलो। हाँ हाँ। की करियो, ट्रैक्टर भरि गेल छौ। रे एखन नहीं खोले के हो कहन ट्रैक्टर के। ओ तऽ 50 किलो मछली कहलियो की सुन ना। हाँ। धिया पुता के उतार आ सियान सबके बैठा खाली। अरे नहीं उतरै छै एको गो छौड़ा, ठोटी ढोलैया हमर। देखहक आ हम सब जाइ छलियै, हमरा सबके हका दै छल बराती लए तऽ एक गोरा जाइ छलहुँ, हम दुनू भाय में से अकेले जाइ आ छलहुँ। एतबे ने, चौक पर 20 गो ठाढ़ छौ आदमी, ओकरा जगहे नहि छै गाड़ी में। गौआ सबके देखियौ कते जबरदस्ती करने अपने से जाके तू देखक ना ठीक भैया। छौ, तू एतऽ रह, हम आबै छियौ। ट्रैक्टर के नहि खोले के अखन। अच्छा ठीक छौ। ठीक छौ। आबो। राख। भैया तऽ केला गोसाइ छा। देख लिही हाय, हमरा घर से लोक जाइ छल एक गोरा बराती आ दोसर दोसर घर से देखियौ हमरा भर में कते कते गोरा भैया भरि के जाय जाय। दहु ना की तीन हो गेल तीन चार शादी आदमी है तऽ। जा गेल है एक घर से। हाँ अब 50 किलो मछली के ऑर्डर है ओतऽ। एते हल्ला नहि करू। देखो सबटा जे छै से देखी, सब एला आब एला तू आय। गोर लागै छी। गोर लगै छौ दीदी। हाँ, नीके रह रे बौआ। बाप रे बाप कते। गोर लगै छियौ। आ बौआ। आइ के दीदी। नीके रह, हाँ रे बौआ। तू जहन बुझै छलियै हमरा भतीजा के बियाह है तऽ सबेर सकाल नहीं थी हाय। रे की करिए, आबै छलियै हर हर पट्टी तऽ चलि गेलियै अलल पट्टी, गाड़ी वाला ओना केलकै तऽ हम की करिए? देखी ये तो फरछिया के किया नहीं कहे कि हमरा हर पट्टी जाके है? उहे ना। रे कहलियै गाड़ी वाला के, कहलकै कतऽ, तऽ हम हर पट्टी कहलियै, पता नहीं यौ, की सुनलकै, सुनू ना। उ लऽ कऽ हाँ, चलि हाँ, गेलै कहू। हर पट्टी। कहलहुँ की कनिया के सारा सामान तमान निकाल देने छै, कनि देख लियौ ने। देखाओ की सब है कन, देखाओ। हट हट दाइ। हाँ हाँ। कहलहुँ बताउ। एहि में कनिया के ज्वेलर सब छै और साड़ी आर है, बुझलियै? हाँ हाँ हाँ। एहि में फल फूल छै, लड्डू उड्डू जे है। अच्छा। एहि में छै, एहि में हरदम दही। दीदी। देखियौ ना। देखी नहीं घर जाके एहि में की दही सामान सब है, एहिमे दही। कहाँ से एहिमे दही। हाँ। एहि में भी सिलाई। ये लोग ओते लेट कहाँ कऽ देलियै यहाँ? हाँ? जाम में फसल छलियै भाई। दुनू सारू जे एके बेर अबै छी विचारि कऽ। ए एलू नमहान नमहान एलू। हाँ हाँ। चल हाँ, बढ़िया रहो बढ़िया रहो बढ़िया रहो। अरे अहाँ सबके सबेर सकाल ना आबे के चाही, हम अकेले तंग तबाह भेल छी। दुनू आयल खुरा हाँ, विचारे कऽ एके जाम बेर चल। लगल रहे तऽ जाम में फंस अरे गेल छलियै। काम धुर के जाओ। घर छलै, अपने सब अइतियै ने सबेर सकाल, की सामान है की नहीं से देखियौ, अपने सब सामान सैतलहुँ ओ भैया जिया जी सब जे आइते लड़का के बियाह होतै से सामान सैतै अपने रे से। बौआ, सब बात लगन के समय है ना, लगन के समय है तो रास्ता में जाम छे लगल है, फंस गेलियै जाम में। ए अहाँ तऽ एलू अहाँ कुटुमे जकाँ बनि के, अहाँ तऽ बुझै छलै घर घर के सदस्य छी, अपन नमहान छी, हमर सार के बियाह है। हाँ यौ सुनियौ ने, केओ नहि छलै तऽ एते हल्लो नहि होइ छै, देखियौ सब एलै तऽ कते चहल पहल होय अरे लगलै बौआ घरमे। चूना लाल, हाँ, हाँ। बियाह के सब माहौल बात छोड़ ने रे, अखन देख छै विध के सामान है जे कनिया। हाँ। कनिया के जे लट बोरल जैतै हाँ। आ उ जे किया में रहै छै सिंदूर भूसना सब। हाँ, हाँ। आ उ कौड़ी सब सब कतऽ के देलियै? एहि में देने छियै सब एही में हाँ छै। पुआ एहि में सब धऽ देने छियै। अब ओतऽ हमरा एको गो सामान नहि भेटलो तब तोरे हम कहबो। ना चिंता करब भैया। भौजी कनिया रे उ डिब्बा की करे जे सिंदूर हम कनिया के देबै माथा में? हैया हैया एही में एही में सब दऽ रखा गेल है। कनिया ये हाँ। आ कनिया के माय जे कन्यादानी करतै तकर कपड़ा सब कतऽ छै? फुआ ओहिमे धऽ देलकै। सब धऽ देलियै हाँ, ने? धऽ देलियै। कन्यादानी सब कपड़ा है नहीं में? हाँ, यौ सब एको गो कपड़ा नहीं ने दिसलियै? नहि, कन्यादानी मैया दिया सब साड़ी सब ओहिमे है। सब एही में छै। आ उ कहलू की पायल सब जे बनवा के आनने छलियै लड़की के ओतऽ चढ़ेबै मड़बा पर, से सब धलियै कतऽ? ए ढेलवा। भैया अच्छा से बड़का देवर सारू के ले दियौ जइया। सब दियौ बड़का सारू के। राखू यौ, राखू नमहाना। सुनू मौसा छौ।